कच भऽ गेल, मुँहमे दैवला नहि रहल। सभटा पैसा नाश लिखल छै ने हमरा, से पैसा नाश भऽ गेल। हमरा कहतै फेर लेटके कहत काम तऽ करिए रह कनिया। कनि भऽ गेलै काम काज? नहि, एखन देखै नहि छथिन पूरा। चलू, हम कनि भने सवेरे आबि गेलियै। कहली कि खाना उना तऽ एखन नहि बनेने हेबै? अपने खाना केना बनेबै? वएह वएह तऽ ठीके है, ठीके है। कहली कि आइ हमरा माछ खायके मन, कते दिन से तऽ बनले हन ने माछ। कनि आइ मंगाय, छोड़ाके फोन तोन कऽ दियौ आ घरमे तऽ कहि। माछ कतऽ से एतै पैसा जे माछ मंगेबै से? ए, हटिया जाय लगल है, हटिया पर ओ नहि छै जिंदा पैसा जिंदा देखा। कौड़ी। हम जखन कहै छियै जे हम मुर्गा खायब, तखन तऽ नहि आनै छथिन माछ। आब तऽ हँ, आ माछ मुर्गा हम हमरा खाइ नीक छियै। लागैया। मुर्गा हम खाइ छियै। तऽ माछ हम नहि खाइ छियै ने। तब ओहि दिन केना हम कहने रहियन तऽ नहि कहलखिन, नहि मुर्गा नहि एतै, माछ के एतै। ए तऽ तऽ माछ मुर्गा छलै तऽ कोइ सब खाय खाइ वाला गेलखिन चीज है? ने। मुर्गा खाय वाला हँ? चीज है? तऽ माछो खाय वाला चीज नहि छै। जे जे खाइ छै ओकरा लेल ओ होइ छै ए खाय वाला। माछ तऽ आइ से हमर बापे दादा खाइ, हमरा घर में मुर्गा कहियो बनलै आ नहि। अब अहाँ खाइ छियै तऽ आबे। हिनकर जी खिया तक लबर लबर करैत रहै छनि। हँ, जेना रोज खिया दै सएह तऽ छियै। कहै छियनि। रोज खिबै छियै। दै छथिन कि रुपैआ पैसा दै छथिन कमाए खटा कऽ? हरदम माछ खायब, ये ई खायब, ओ रुपैआ खायब। पैसा दीती तऽ हम कहबो नहि करती। हँ। हम ही खरीदिए के आनती रहे। नहि छै बुझलियै? पैसा रुपैआ, ठीक छै ने? आब तऽ हँ, माछ बना दिहन माछ। जखन हम कहबै तखन हिनका सबके आगि आ लागि जाइ छै। बुढ़ारी के शरीर है, कनि मन भऽ गेल आइ छी, हँ, काल्हि नहि छी। सब दिन कोइ ठीक एनाहिते है? बुढ़ारी कखन हम छै, टनक सब दिन जेबै? हिनका एनाहिते मोन लागले आँय? रहै छै। टनकि जेता काल्हि खुना। आ छोड़ा गेलै ने? हमरा कोनो कहि कऽ गेलन? हमरा पता कतऽ गेलन। फोन करियौ, कहियौ हमर नाम कहियौ, तुरंत आनतै। हमरा फोनमे नहि यऽ बैलेंस, हम नहि फोन करै छी। देखै छ, हम फोन रखै छी जे हम करियै। हँ तऽ करथुन, ओ लोकसँ जाउ माँगि कऽ करथु गप। हम किया करबनि फोन? कहथुन आनै लेल। एतै तऽ अहाँ कहि देबै। इएह कहै आयल छलियै। ओना फेर लेट भऽ जायत तऽ अहाँके हँ तऽ जब घरमे नहि अगर बनतै माछ बना देब। एलै ने तऽ बड़का बवाल करबै। अगर माछ आबि गेलै तऽ ठीक छै ने। नहि, मुर्गा एतै, लेग पीस। हँ, लेग। जब एबे करतै तऽ मुर्गा एतै, माछ नहि एतै। तऽ एतै ओहो दिन। माछ हमरा जे खाइत की कहने होइया? रहै। माछ खाइत की हमरा होइया? नहि, माछमे काँट होइ छै, हमरा गड़ि जाइए, नहि होइए खायल। हँ तऽ बिना काँट वाला माछ हेतै। हमरा नहि, हमरा माछ खाइएके नहि यऽ। नहि खायके है ने तऽ मुर्गो नहि बनतै। आइ दिन से नहि मुर्गा खेबै आ नहि हम माछ खेबै। हँ तऽ नहि देखियौ, बनत, तांडव नहि यौ। बनत अखन। तांडव कुछ हम नहि, किया कहियो खायब? नहि। हमरा खायके मोन हैत तऽ किया नहि नहि खायब? तऽ बुढ़बा के खायके मन है तऽ लीलो कऽ दियौ, लीलो कऽ दियौ। केना जे लीलो कऽ देने छलखिन से बिसरि गेलखिन? अपने सब परसि परसि कऽ जे खाइ गेलखिन से। रे बात अहाँ कहै छी हम नहि खाइ छी तऽ नहि हँ दै। तऽ इहो तऽ नहि तऽ कहै छथिन नहि खाइ छी, इहो नहि खाउ। तऽ हँ तऽ कहली तऽ नहि मुर्गा घर में हँ तऽ- बनतै हँ तऽ आ नहि मछली नहि बनतै। एतै तऽ हमरा नहि कहियो एतै। मन हँ, होत तऽ जाइ हम छी। अपन जाइ छी, भात दालि चोखा बना देने, जकरा खायके हेतै खेतै, फेक जकरा दे। नहि खायके हेतै। फेक दे, दालि भात चोखा के नाम लेब तऽ। ने तखन दोसर दिन तंग आबि गेल छी। खा लिए। ये दालिओ भात चोखा खाय वाला चीज रोज के रोज वएह नील दै छियै। जकरा मिलै छै ने दालिओ भात लोक चोखा। महीना में, सप्ताह में लोक कहियो कता मीट मुर्गा खाय। कहियो कतौ मीट मुर्गा। आँय? मीट मुर्गा खेता, ओएह मुर्गा लेल तऽ। हँ तऽ इहो कहि दियौ तऽ अपना लए मुर्गा मंगा लिअ। हँ। आ हमरा लए कहियो मछली। हँ, तऽ ओतेक पैसा छोड़ो छै तऽ ने। माछ खाय ने। ओतेक पैसा छै ने। पैसा रहते दू दू गो ने झिमकी डरबै छै। हमरा पैसा तऽ नहि हैत। बुढ़बा जे समय कमाइ ने तऽ टेच में एकदम रुपैया पर रुपैया, गड्डी के बाप रे, गड्डी। सब दिन माछे खाइ छलै, सब दिन माछे खाइ छलै उसिन उसिन कऽ बुढ़बा। देख छ, बहस केने हमरा साथ। बहस केने। है। जाइ छी आइ पनीर लैया लग बना तांडव लेब। होतै घर में, बुझलियै? बुढ़बो तेहने। तांडव कराबै छै। खाना नहि हमरो चाही। कराबै। खाना तऽ नहि चढ़ेलियै ने? हँ। हँ तऽ आधा किलो पनीर लऽ कऽ अबै छी। बाप आब कोनो तऽ खायत अनटोटले अहाँ अपन फरमाइशी अनटोटले खाउ। गप करै। खाइ ले पनीर, पनीरमे दिक्कत होइ छै हैं? पनीर नहि खाउ। माछ आनि कऽ दियौ, रोहु माछ। माछ कुटिया कहलियै। वला। हमहूँ अखन एबे केलियै रहै आधा घंटा जहन पहिले। बुझै छहक ई मौगिया नहि खाइ छै माछ हैं तऽ पनीर तऽ सबटा खाइ छै हैं? पनीर तऽ सबटा खाइ छै ने? खाइ छी। बुझै छै तोरा माछ। जादा नीक लगै छै। ओकरा मुर्गा पसंद तऽ हम विचार केलियै हन कि आबि मुर्गो गेलै। आधा किलो लऽ लियै आ आधा किलो माछ, दुनू बाप तऽ माछ जाउ खाय ने, पैसा लिअ ने पोखे, जाउ फरमाइशी खाना एगो एकटा बात होटल बताउ। खोलि लिअ सबसँ बढ़िआँ, आ जकरा जे मोन हैत से ओ खाइ जाय। ठीके कहै छै ने यौ हैं? ठीके कहै छै ने? अरे घर में ई जब खाइत खाइत मन उपजा नहीं। अब बुढ़ारी के शरीर ओनाहिते चाट पर चाट मन करे हमरा खाइ। बहुत चाट करै छै, बहुत चाट करै छै। बनाबऽ पड़तै, दू दू जगह बनाबऽ पड़तै। ए, माछ बनतै, अगर मुर्गा हम- बनतै। बर्तन छै सोचै ओते छियै। मछा जे मुर्गा एक जगह मुर्गा बनेबै, एक जगह माछ बनेबै। देखा, सबसँ बढ़िआँ हम बात कहै छियौ, पनीर लऽ अबै छी आधा किलो आ पनीर बना कऽ दुनू टा खा लै छी। ये जे कहले दालि भात कथी कहले चोखा उएह बना। आ देखा। पनीर नहीं। आ देखा। ओ एक बात तीनू कहू, टा फरमाइश ई जेना करै अलग। छथिन तऽ ओहि दिन जे माछ बनल तऽ अहाँ दुनू बापू खेने रहियै ने यौ? हँ, आ हम तऽ नहि खेने रहियै। तऽ के ओकरा तऽ कहलकै? आइ मुर्गे लो आनू। ई जे घोसने है। जहन बुझै छै नहि खाइ छै बुढ़बा हैं तऽ हँ, झूठ फूस के तऽ केला जे अहाँ हम कल्ला सबके करै खेनाइ छी। हम देखी, लेकिन हमर खेनाइ अहाँ सब नहि देखाइ। हँ, मुर्गे हम दुनिया मुर्गे बना। खाउ, माछे खाउ हैं? सबटा अपन फरमाइश हाँ, करैत तऽ करू ने, रहू होटल जोड़ा तऽ खोलि हमरा लिअ, पड़ैया ने। अरे जते भर जाइ भराई छियौ। ओते खराब ये। हम जाइ छियै आ तोरा सीधा पनीर सँ। पसंद है, पनीर लो यार। भात दालि चोखा बना देब, जेकरा बस। खायके हैत खायब, जेकरा मसोरि के खा ले, की करब? छै ने। ए मरबो ने तऽ पाप चढ़तो। अगर माछ माछ करै छै बुढ़ारी के शरीर पाप तखन चढ़ि तक जेतै। मरि गेलियै। बड़का पाप चढ़ि जेतै। रोज तऽ सएह कहै छै, रोज तऽ सएह कहै छै। आ मरै नहि छी। अरे आ बूढ़ सूढ़ भेलै तऽ छोड़ि देथुन, ठीक छै ने? माछ माछ खेनाइ तैयो जी जे एम्हर से चहटकार जे बड़ जीता जिंदगी में माछ नहीं खाता मरला पर खाइए। हाँ। हाँ, हम नहीं छोड़े वाला। कते आदमी हमरा कहलकै कि छोड़ दियो खाना। सुनो ने, पनीर लबै छै, दालि भात आब चोखा खा खा के दिमाग कोनो खराब भऽ गेल पनीर छै। अनीर ककरो फरमाइश नहीं सन्ना चलतै। खा खा के हम दिमाग जाइ में छियै सन्ना भात दालि घुसि चोखा बना देलहुँ, जेकरा अच्छा खायके रहता है ना हैत तो खा कहती जायब, कि नहीं बाबू के तऽ मन है माछ खाए के तो ठीक छै माछ ने? आनै छै। भऽ गेलै, माछ कोनो आनै छै। फरमाइशी खाना नहि बनतै। कर जे करऽ के छै देखै छी? तू सब। रे पैसा हो तो पैसे ला आने में जे लजिया हो ने हम अपने लो या बाजार। पैसा रहते तो पुरबा आनले रहे। एनो का की करबी बता जल्दी से। हम तऽ कहलियै भात दालि चोखा बना देल तऽ मोगिया महारानी सब कर के। कर वएह नसीब में लिखल छौ। हम तऽ जाइ छी चौक पर, एकरा घर में रहना ई बेकार। नहीं आई है।